बेटखौ के बेटी सबके हम खाइ छी पियै छी लगबै छी तऽ डनिया ही जकाँ नजर लगबैत रहिए तऽ ई अपना तऽ जुड़ै है ने रोटी पर नून नहीं जुड़ै है आ दोसर के देखे जरनी पड़े छाती फटे ककरा कते जुड़ै छै ओ हमहूँ देखै छियै तऽ फिरै छै ने कखनो हमरा जे पिन्हल ओढ़ल देखै छै ने तऽ तोरा भीतरी काँपैत रहै बेसी जे बजली ना तऽ मुरई जकाँ तोड़ि दे हम कहि देलियै तऽ हमरा जे मुरी जकाँ तोड़ि देतै ने तऽ हमहूँ मुर्गी के मुरी जकाँ मचोड़ि देबै गय my मुर्गी के मुरी ने मच रहे है मुस के मुरी मच रहे है नहि जेना मचारै है ने तहिने मचारबै ए बेसी ने बाजू कहि देलियै जेठ छी तऽ जेठ जकाँ रहू हँ तऽ तोहर छोट छ छोट जकाँ रह बुझले कि नहि? छोटे जकाँ छी अहाँ सब नहि लेली फिसी करैत रहै छी तोरा बुझाइ हो तू ओना नहि भागो बुझबे भागो ठीके मुँह के हन बानर जकाँ आ हे। सुंदरी बनै है बानर जकाँ छियै ने, तऽ तोहर नीक मुँह हमरा काज देतै नहि कतनो 10,000 रुपया 20,000 रुपया पार्लर में लगेबै ना दीदी हाँ। तऽ अहाँ सुनर नहीं हेबै भले अहाँ बानर जकाँ सुंदरी हेबै ओ ठीके छै तऽ हमरा बियाह करनाइ थोड़ी छै हाँ अभी से नहि तऽ मरब। है कि लड़का और के फंसाबऽ के की जाने गेलियै हे जे से नहि बाजऽ से हम कहि देलियै बुझला कि हम नहि सुनलियै गाँव में बुझलियै हाँ हाँ। गाँवमे तऽ हमहूँ बड्ड कुछ सुनै छियै कथी सुनै छी दिनमे 10 टा आबै छै ज्ञान गेलै केहन छोरा सब आबै हाँ एकरे भाई और अबै है हमर भाई एकरे आ एकर बाप और अबै है आ बाप एकर औरी। साई आबै है साई आबै है। रुक ना आबै है नहि मर दवा के तू या बदही न सन टिक्का देखबै एकरा हम छोड़बै कथी करू हम तऽ एकरा देखऽ नहि सकै छी देखऽ नहि सकै छी बेट खाउ के बेटी पोती कहीं रुक ना दिन एतौ तऽ तोरा देखा देबै रुक ना क्या ने गेली सौतीन के एते कथी के गुमान छै एकरा तऽ हमरा तऽ कुछ नहि फुराइ एकरा कथी करू नहि करू 24 घंटा हमरे अथी करैत रहतै कथी भेल दीदी कथी लए गुनगुनाइ छियै हे कथी कहिए कनिया कथी गुनगुनाइए ई सौतीन के बेटी क्या ने गेलै की कहिए एकरा 24 घंटा हमरा पर लागल रहै छै अहाँके आ गाय पत्नी? पड़े हँ ए ओ कुदबर सन कऽ लिअ सनकले छै मुंह एते छूटल छै एहन गंदा गंदा गारि पढ़ैत रहै छै से मत पूछो सकै नहि छै थुरल नहि होइए की मारिए ओकरा हम ओकरा दीदी अहाँ खातिर अंगना चलि जाइ छै अहाँके बजबै भुकबै अहाँके गोतरी के बड़ मुँह कान टेढ़ होइत रहैए। ओहिने होइत रहै कथी के प्लास्टिक में है चल ना खेले दे चलू ने दाइ। खाली का प्लास्टिक करत रही ई सौतीन के बेटी का कथी हम धारना छी नहि धारना छी तऽ उठै छै आ गारि पढ़ै के शुरू कर दै छै हमरा बुझाइ छै ई नहि मानतै ओना एकरा मर्दबा के कहि के आ थुराइ खुआबै छै हमरा तऽ होइ है कखन हम ई सौतीन बेट के चुरकी पकड़ के गिनगिना के फेंक दिए कथी करिए हम मजबूर छियै लेकिन आब कुछो करही पड़तै दिन के बेटी के हम भौजी ई जे एते ने आबऽ दै छियै आ झगड़ा लगा देबै आ झगड़ा लगौला के बाद सौतीन बेटी के करेजी के हड्डी तोड़बेबै आ मजा लेबै देखी ना आ देखेबै सौतीन चल जल्दी चल ना कते मुंह कान धोइ छै ओ हमरा भंटा चटनी खाय ला बड़े मन लागल तऽ हम अपना घरवाली के हम कहि के आयल छलियै यऽ आइ चल दुनू भाई अपने घर में खाय बुझलियै हाँ तऽ कहिया हमरो दऽ देतै की बैगन के चटनी हाँ। आ चाउर के रोटी छलियै ए आ नून मिरचाई में तेल मिला के प्याज आ की कहिया तोरा बाबू के तऽ रोटिए बनबऽ नहीं अबै कहियो बनौने नहीं ने है धीरे धीरे घर में सीख लेते की आ भौजियो सिखा देती तब न होतै ए सिखा देते कतऽ गेलियै लाओ बैगन के चटनी आ चाउर के रोटी दुनू भाई खेबै ए कनिका हमरा घरे में खा लेबै ए दुनू भाई खा लै छी आइए रुक ना ओहि घर में ओहि घर में खाली बाटल है को ना कथी चलू कथी चलू ने काम छै कथियो ने सटल फिरै छी ने चलू। अरे भाई ई कोन बात भेलै कथी सटल छियै चलू ने कहै छी अरे भाई ई कथी भेलै हम दुनू भाई विचारि केलियै कि एके साथे आइ खायब हे जरूरी नहीं है एके साथे खाए के बुझलिए ना बनेना छी हम चलू जाइ छी पड़ोस बनेने छियै तऽ तही दुआरे तऽ कहली लड्डुआ के चल दुनू भाई खा लै छी ककरो हम ठिका लेने छियै ओकर घरवाली देते ओकरा खाइ ले अखनियो हमरा नौ ढकिया गारि पढ़ लगैया आँय केना के दियौ ओकरा हम खाइ ले तऽ ऊ नहि ने गरियौलक ओकर घरवाली गरियौलक ने ए घरवाली उ दुनू के पेट तऽ एके छै अहाँके गारि पढ़ लगल गारि ओकर मुंह कते छूटल छै से नहि बुझै छियै रुकू अखन तऽ हम केहन गारि देखा दै छियै लड्डुआ के कहै छियै लड्डुआ छै रे कथी बात है कैला यहाँ झीके झीके छी की भेलै कैला सटिया जाइ छै ओकरा चले हे भगवान भाई हे भौजाई हे तऽ सटियाउ नहि तऽ कथी करू कथी कहै छियै कथी भेलै से अहाँ घरमे रहै छियै अहाँके बुझले बात नहि है कथी भेलै कथी भेलै कहबै तब ने बुझबै जखन तखन ओ अहाँके भौजी है घोड़ी खाली गारि पड़ैत रहे आय हमर माय के गारि पड़ी हमर माय अहाँके के है साउस नहीं है माय जकाँ नहीं है आय अहाँके माय के कोई गारि पड़ती तऽ हम बीच बीच चीर देती है हम बुझै छियै ओ है ने बड़का टिकली वाली ओ खाली ओहने ऐठल बात बजै है तऽ अहाँ हे लजुआ हाँ हाँ सुनै छियै की बात पहिले भैया या अबै छियै बुझाइए आगि लागि गेल मर्दबा के अब हमरो तैयारी भऽ के रह पड़तै भाई मुहरी के उठा उठा पटकबै देखी न रे लजुआ हाँ भैया निकल रे तोरा घरवाली कते हिम्मत जो ओकरा गरियो ते हे तोहर घरवाली के मन सनी गेल हमरा साउस के गरियाबा वाला वो तो तोरा सास के ओकरा गरियो ते ओकरे खान नु गरियाबे है ए बेसी नहीं बाजना कनिया के बात सुन के तू उड़ रे गेला कनिया पर आवाज नीचे के बाद हमरा से बात कर छे तो कथी है हे कथी है कनिया वाला वाली के कथी है तो तो कैला मना छमकै छ से कहता देख ले हमरा संगे बात कर छे होश आवाज में दोनों प्राणी बात कर ए जते तोरा हम इज्जत करे छलियै ना तोहर घर वाली चलते जे से अब बेइज्जती हेबा से बुझ यौ कहै है कथी हो समाज में जेना हम सब दारू पी के नटंकी दारू पीबे करै देखी ना देखी ना आर्केस्ट्रा के लंडा जाके के करे हो ए यार ऑर्केस्ट्रा नहीं कहू भैया हाँ, तो कथी कहिए तो? कथी कहिए? नो मर्द कहीं का ऑर्केस्ट्रा के घर वाली के थूरू ना आइ हो भावो का ऑर्केस्ट्रा कहै छ लाज नहीं है। छमके हो केले वाला छम तो तो कैला ना मौगी जका छमकै छ से कहता ना ए, बेसी नहीं ये भैया ये मैं छोड़ो ना भैया ये ये अपने मुंह से कहल के छोड़ाओ आब तोरा हम छक्का छोड़बे छे रख देखबा देखबा तो देखबा औ बाबू औ बाबू आइ देखा के बेटी गे हमरा से लड़बे जीतबे ले भले मन ठीक है देखिए नहीं खा ले चुप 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 आय हो तू दुनू का कौन मूर्ख आदमी छ हो अपने में अपने झगड़ा कर छ कथी कहियो बीबी सब तऽ ओकर गलती है ओकर हाँ तोहर घर वाली के नहीं है गलती ना। हाँ बहिना झगड़ा लगबै है सती उ लगबे सती है एकर घर वाली वो हमरा सास के घर पर है। चुप चुप लिए हमरा कर ले तोरा दुनू के गलती नहीं है तोरा गलती मेरे का दुनू के बुझला ने एकरा दुनू के गलती हो केना मोगी जका घौना पसारे है मारलक मारलक तऽ अहाँ चिंता नहीं करू अहाँ के जे मारलक ओकर बदला हम मौगी से ले लिए सीधा कोरे में बॉक्सिंग में बॉक्सिंग मार लिए चिंता नहीं करू चुप गे मैं गे मैं हड्डी तोड़ देलक ई सब दिन हाँ अहाँके तऽ तत्व मारि मारले 6 महीना तक अउन नहि घोटेतै अहाँ वाला बदला सबटा हम लऽ लेने छी जाने के लिए सब दिन कथी खा के पैदा भेल छै केना कर कथी भेलै देखियो दुनू मूर्ख आदमी के घर वाली के बात पर दुनू कुदल फिरे है आ पहले घर में की भेलै से नहीं बुझलक के कथी भेलै ये देख या कतै आब तू लग में हैं कथी भेलै देख अपना दुनू घर वाली के नटंकी देखा तू देखला एक फाड़ के ए देखला आब बुझलिए बात के। बकरी खुलि गेलै बकरी बकरी हाँ बकरी बाली पानि पी के रहल छै। बकरी प्यास लागल है दिमाग नहीं है या हैं? तोरा हम देखबही भाई देखबो कथी भाई भाई में तू घर मामा फनाइ ओकरा हम जाइ छियै राज बियाह दऽ एहन मौके के हमरा खेबे नहि करबै ऐ कनिया बहन जन कुमार हा खोदे एगो लड़की हमरा ले एकरा छोड़ देबै हम न खून करवा देतै बुढ़ा करी देतै अच्छा बियाह कर ला ओकरा कहि जा अहाँके कोनो थुरि दा झगड़ा से पहिले केना देखा देलक हेबे ने करतै तऽ महाभारत त हमरा की था हो ना होते से घर में चलू